ये कहै छलियै हमरा दुमहला घर छै। तऽ दुमहला घर नहि छै, कथी तीन महला छै? कथी चीज? या चीज दुमहला घर। बाप रे बाप, दुमहला छै। हवा जे एहिठिना आबै छै, सटाक सटाक मारै छै हवा। चढ़ियौ ने, चलू तऽ। लिअ, जाइ छी, चल। गिर तिर नहि पड़बै यार? गिरबै केना कऽ? सीढ़ी छै तऽ गिरबै केना? की गिरबै ने, भिरबै। गिर पड़बै ने, हमरा डाँर पीठ टूटि जेतै, अहाँके नीक हैत ने? हमरा केना कऽ नीक हेतै? बाप जनम एहन घर हम कहियो नहि देखने छलियै। घर वाला जनम देख ने, आब खूब के देख ने। चलू ने। आबू ने अहूँ ये। आबै छै, चलू ने। आगे आगे चले हम, पीछे पीछे गीत मितवा याओ। अते सुतबै या? अरे सुतबै, एते नींद याद एहिठिना जे कते सुन्दर हवा आबै छै ने एहिठिना। बैठू, सुतू। बाप रे बाप। आब जे छै ने, अपना आरके नया जिंदगी शुरू भेलै। कथी भेलै? नया जिंदगी शुरू भेलै। मच्छर काटै छै। मच्छर नहि काटतै। हवा जखनी सीकऽ लगतै ने, सब मच्छर चलि जाइ छै गंगा कात। फुलिया देलक हमर टांग, की कहू। फुला देलकै ने, आब सटकि जेतै ने। एतऽ काटलक? हँ, ते काटि लेलकै। छोड़ि दिअ ने ये। लिअ, सुतू। सुतू ने, आबै साइड, हमे साइड सुतै छी। आ सुनू ने। हँ, कह ने। बाबू जे छै, बाबू, हँ, ओकरा जे छै से एक रति तकलीफ नहि होना छै। तऽ हम कहाँ कोनो तकलीफ देलहुँ? आरामसँ जिंदगी काटैके छै, हँसी खुशी, बुझलियै ने? आ कनि बजैमे तऽ सनका छै, किछु हो छै, सनका छै तऽ ससुर ससुर छै ने। हँ। छै ने? सुत। ले, सुतू। आ गर्मियो लागै छै ये, की कहू। बड गर्मी लगै छै। तऽ सुनू ने। आँय? अपना आरके जे धिया पुता हेतै, तोरा पढ़ेबो करबही? तऽ पढ़बे पड़तै ने यार। पढ़ेबो करबै? तऽ हम तऽ कहै छियै, पाँच सात टा धिया पुता हेतै, बुझलियै ने? हँ। पाँच सात टा देश भेज देबै। आ ओतऽसँ पैसा कमा कमा देतै, अपना आरके दुनू प्राणी खूब ऐश करबै। तऽ कथी लए पढ़ेबै? से थोड़ी नहि छै। तऽ पढ़तै लिखतै, जागीर करतै, जॉब करतै, नाम चलतै गाममे। आ विदेश जेतै तऽ नाम चलतै? नहि चलतै। आ विदेश जेतै तऽ पैसा देतै ने? तऽ पैसा लऽ कऽ की करबै? पैसा देत तऽ पैसाके बाद मरि जेबै अपनो के, तऽ ओकरो काज मज करतै पैसा पर। आ जे करो, लेकिन अपना आरके जे छै से आ पढ़बैमे टाका पैसा खर्चा हेतै, कथी लए? कथी भए गेलै? पैसा टाका खर्चा हेतै तऽ नाम तऽ चलतै ने। रामलालके बेटा ई पढ़ने छै, इंजीनियर छियै, ओवरसियर छियै, प्रोफेसर छियै। अरे बाप रे गो, कते सुनर हमर कनिया! बुद्धि के महान वैज्ञानिक शास्त्री छै हमर कनिया। एते बुद्धि कतऽ से आनलू? नैहरा से आनने छियै, कतऽ से आनबै? बाप रे बाप, तब हम हजारों लड़की वाला आयली, सबके हम साइड कए देली। कहलियै नहि, हमर जे छै कनिया लाखोंमे एक छै। सबके साइड कए कऽ अहाँ सब तब बियाह करलियै। बाप रे, कते बुधियार गो! तऽ बुधियार रहै पड़तै ने यार। सुनू ने। हँ, कहू ने। अपना आरके जे छै मेला जे हेतै, मेला, दुर्गा पूजा जे हेतै, तऽ अपना आरके ओतऽ जेबै। कतऽ? केहन कतऽ? कतऽ? दिल्ली जेबै, दिल्ली। दिल्ली कथी करै जेबै? मेला घुमबै, ओतहि रहबै 5 दिना आ तकर बाद एबै। ठीक छै, चलब। देखै छियै केहन टाइम पड़ै छै, केहन समय रहै छै, तब चलब ने। समय आ टाइम तऽ अपना हाथके बात छै ने। से बात नहि छै ने, बाबूजीके मन खराब होइत रहैए। बुढ़बा ठीक रहतै तब ने जेबै। हँ, बुढ़बाके बात छै। आ पाकल आम छै, कखनी खसतै कखनी पड़तै, ठेकान नहि छै। देखै छियै कते गर्मी लागै छै। हकबो करू ने ये कुछो। बाप रे बाप, गर्मीसँ पसीना पसीना भए गेलियै। पसीना पसीना भेलियै ने? तऽ आब जे छै से आब हवा उठेल करै छै। टेंशन नहि लिअ ने, दिमागला छै, हवा उठबे टा करतै पर। हम सोचलियै मकान तक आपके घर हेतै, तऽ फूसिके घर मकान दुई महला बना आ जे फूसिके घरमे मजा छै से मकानमे मजा नहि छै। चुप। नैहरामे हम नहि सुतै छलियै, एसी के हवा आबै छलै। एसी? तऽ आ एहिठिना एसीओ से बेसी हवा छै की? तब एते पसीना चुबि रहल छै ने। ई पसीना तऽ अहाँके गर्मी में ना गर्मी नहीं लगती, जाड़ा में ना जाड़ा नहीं लगती, तऽ कहू तऽ। से थोड़ी नहि छै, गर्मी लागै छै लटि जेबै। राति कते भेलै सेहो देखै छियै? आइ देखै छियै, रुकू देखै छियै। देखियौ तऽ। 2 बजि गेलै ये। 2 बजि गेलै? हँ। बाप रे बाप, कहू तऽ कते गप सब अपना एना ने घुरू ने। हँ कहू ने। एने आउ ने। हँ हँ कहू ने। ई एना करू ने। हँ कहू ने। या आब जे छै अपना आरके, अपना आरके जे छै खुशीके जिंदगी जीबै कि नहि ये? हँ ये। आ ससुर नहि, अहाँके ससुरे टा छै, ओना के एक ढेका भात दए देबै, बुढ़वा खा लेतै, आ अपन आनन्दसँ अपना आरके दुनू प्राणी खेबै, आनन्दसँ जीबै। लिअ लिअ सुतू, नींद लागै छै की कहू, फेरो भोरे उठे पड़तै, नहि तऽ बुढ़वा चाचा करैत रहै छै, देखै नहि छियै। आब सुति रहू। Good night. Good night. Love you. हे रौ रामलाल, अरे भोरो भेलै रौ, सूरज उगि के माथ पर चलि एलै आ तोरा सबके कोढ़ियवा सबके कोढ़ी लाधने रहतो, ओना जे सुतल रहबही तऽ लोक भोरे उठै छै, चाय चाय कर, शरीर में ताकत देलक, फुर्ती देलक, भोर के हवा लगै छै। एकरा सबके ठेलने नहि ठेलबै ताबे तऽ उठबे नहि करतै, जेना रहो नोकर, एकरा हम रहबियो अढ़ाबै वला। कहै छै बुढ़वा नीकसँ रहतै, नीकसँ राखबै, इज्जत करबै। बुढ़वाके इज्जत करे वला नहि छै। हाँ बड़ नहि जमान जान छै, भरि दिन काम करै छै, रातिओ के निचेन से नहि सुतबै, भोरे आबि कऽ क्या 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 करै छ, जब बुलैत टहलै से नहि होइ छ। तोरे जकाँ निकम्मा छियै ने तोरा। निकम्मा छियै। क्या बजे राति के, क्या बजे दिन के, कखन सुतै छै हमरा ठेकान नहि छै। आँय राति के हम कखन तो गेलियै उठबै ला आ 2 बजे फुसुर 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 फुसुर, लोक 9-10 बजे सुति रहल, एकरा सबके कथी फुसुर फुसुर रहै छै, खुसुर खुसुर। गप सप करै छलियै, भरि दिन काम करै छै, कतऽ कतऽ जाइ छै, गप सप करै छलियै। भरि दिना काम करे तेना कोन ने पहाड़ उल्टा देलकै, कोन पहाड़ कोन खर तू उल्टा के देखल जी हम काम के देखा। हमरो के प्राणी में की गप करै छै सब तोरे आबि कऽ कहबा? कहबा कहबा। नीक से सुतैयो ने देलकै बुढ़ा, केना केना करै छै। हाँ भाई। ए, सुनै छियै? के छै ये? ई बुढ़वा देखू तऽ भोरे भोरे आबि कऽ पचर पचर करैया। बाबू छियै? हँ। ए ओहिना बजै छी, जाउ ने। अरे उठ ले। देखै छियै? अरे जाउ ने ने ये। एहन एहन बात करैया, नहि आम आब सुतै हम, अहाँ असगरे सुतम आब। अरे भोर भेलै आय कथी हमरा बोल देखी काम तऽ और छै। सूरज देखी तऽ माथ पर चलि एलै। बाबू हो। कथी बाबू हो तू? है तू है ओकर मोबाइल लाउ ने सर, मोबाइल लाउ। हे रह ना रौ, गाम में तू है टा लोग छी कि औरो कोई लोग छै? आय ए, लोग छै, मान ले रात का 12-2 बजे सुतलिए हमरा आर का से एकरा किया? लैला के मुल्का बातचीत सब छलैया। आ दिन में तोरा सबके से फुर्सत नहीं होइ छौ गप करेला? सब दिन कोन गप रहै छौ तोरा सबके? घर वाला घर वाली के बहुते बात रहे छै ने। अच्छा तू है सब खाली घर वाला घर वाली छै, हम सब कहियो ने घर वाला घर वाली भेली, हम सब बुझबे नहि करै छियै कुछो। आय पाँखि नीक से निकलबे ने कलो उड़ात भऽ गेलै रौ। आय एगो के लोल बढ़ि गेलौ आ दिमाग नहि छौ बढ़ल, विकास नहि भेल छौ। अरे जो ने ओने खेत आर दिसन घुरि आबऽ ने, आबै छी तऽ हमरा आरके खाना बनेबै, घर दुआरि करबै। हम जियो आ तोरा सबके फेरो सुता दियौ? नहि नहि सुतबै, जा ने तू। कथी ला जो? उतार तू। तू जा ने, हम उतरै छियै। अरे तू हमरा सिखेबी हम कथी करबै नहि करबै? अरे तोरी। आँय, एगो अकल मुँह ही मुँह देखी मुँह डोला के बैठल छौ, उतरतै एको रत्ती? देखै छियै केना केना बजैया। बाबू चूल्ही तुल्ही निपतै बाबू ताबू खाथी ई सब चूल्ही में से अथी निकालतै। हमे सुना ना। कथी सुनो? हने तका ना। हाँ। तू जा ना ओने घुरे ना, हम सुतै छियै। अरे भकुएल हा, तू उतरबे कि हम आबियो? अरे तोरी का। लिअ मोबाइल लाबू, हमर मोबाइल तू लाबू। जा ना। जाइ छी हम काम करबै, ओकरा सुतै नहि तऽ नींद तोड़ि अरे। देतै। ये नहि ये जाइ छी, लाबू मोबाइल, हमर गीत आरो सुनबै, कामो करबै ला। समझाबैत समझाबैत अपने समझ गेली हम, ई सब कहियो लाइन में आबही वाला नहीं छै। हमके बजे दे। हे तोरा बूढ़ के एको दिन लक्षण छ? अच्छा तू हमरा पढ़ा बूढ़ में कथी कथी लक्षण होना चाहिए, चल या पढ़ाबै। लक्षण होना चाहिए घर वाला घर वाली का बेटा पुतोह का भोज में कम से सुता कम दिए। 10 बजे तनिक सुता देना चाहिए। ए उठा के हम ने पटक लियौ तऽ हमर नाम ले चुनालाल से कहि दै छी 10 बजे तक कोढ़िया एना करू। हे सुतू अहाँ सब, हम खाना पका के मुँह में कोंचि कोंचि दै छी दुनू प्राणी के, ठीक ने? से कहाँ भेलै यौ? आ पानि अथी बम्मा लगा के पानि से अथी पिया दै छी आ झाड़ा ताड़ा फिरे तऽ ओहोमे पाइप सेट कऽ के जाइ रे खेते मे जाइ आबै छी पाइप, ठीक ने? बाबू। कथी बाबू? हम जे छै से बाजार नहि जा सकबो। कथी ला? कहना जे रह अथी जाय ला देखै ला जमीन वाला बात। बुझलियै तऽ कथी ला नहि जा सकबै से पूछै छी हम। कन्या कहै छै नहि जाय ला, कतौ नहि जाओ। अच्छा कनिया कहतो हग तऽ हग, कनिया कहतो मोद तऽ मोद, आ हमर कोनो वैल्यूए नहि, वएह बात ने। काल्हि जेबै तऽ नहि हेतै, काल्हि जेबै। हे रौ, जे काल्हि करे काम से आइ, जे आइ से अखन। एना कर न, काल्हि सुतबही तऽ नहि हेतौ, काल्हि भात खेबही तऽ नहि हेतौ। आँय फेर हाफी कर कोइ दू हम लाठी उतरबै। उतरै छियै। कहैत रहे बड बजै छै बुढ़वा, बड बजै छै। हे तोरा बाप बड बजैत हेतऽ, मन खस ओते जा घर बनल छै ओनाहिते जब बनल छै। उतरबै तब ई कहीं कहीं करिते रहतै। उतर ले जा ना आब न खेत दिसन। साइकिल ले जो शिवम एहिठाम हवा भरा ले, टायर में पंक्चर भेल छै कथी भेल छै। हाँ। आ तब निकल, बुझले कि हम नहि? निकले जाइ छी। आ मौगी के नोरपन करेला नहि बैठ, बाहर के काज देखबी तखने। एकरा सब आइ काल्हि मौगी क्या होइ छै देखी, घर बैठबी तऽ कहतौ निकम्मा, बुझली कि नहि? बाहर जेबी तऽ कहते हमरा एको रत्ती टेमे नहि दैया, नहि कहबी तऽ कहते बेरोजगार, मतलब कुछो करबी तऽ नहि। ताहि दुआरे जे मन लगै छौ से कर, एकरा आरके बात पर नहि रह। एकरा हम नहि आरके करबै, नहि करबै, सुनै जा। छियै? हाँ, आबै छै, आबै छै। कनि बाहर देम आबू न। तोहर बाप के नहि बोला ले बाहर के मतार के। हे हे बोल हारे ने कहै छै, बैठ। मतलब हम ही बोल हारबै, अहाँ देखियो से कहै छै। आबू न कनि पोछो आरू मारि दे, हम बर्तन माजबै। हम नहि सुनै छी, हम अर्ध पागल छी ने। उल्टा बजै छै, हमरा आरके कोड भाषा दुनू गोटा करलियै ये की? अरे तोरा सबके कोडा कोडी हम नहि बुझै छी, बुझली कि नहि? चुपचाप हाँ, कनिया जे छै बाबू। हाँ। बाप रे बाप, तब एते लड़की के छोड़ि देली। एक शब्द कहै छियै तऽ हजारो शब्द बुझै छै, तते बुझै छै नहीं हमर नहीं कनिया। नहीं, एक शब्द तू कहबी तू हजार शब्द उल्टो तो चट्टा कहीं के। कथी ले बात जा। करै छियै बुढ़बा जरा? आबै छी। ए बुढ़बा तऽ तोहर बा भसका देबऽ, दाँत जे उगल छ एके ढंग में हम सिद्ध कऽ देबऽ। चाय बनि जा गेल। आब खेत से आब। आइ तू नहीं निकल ना, नहीं निकल, तोरा सबके आइ हम देखबो। जल्दी निकल घर से आ कनिया के कही खाना साना पकौते। आइ जान लेबै खेत में मिरचाई अथी कमाई के छै, जान सन सबटा अथी करते, नहीं तऽ भसकोबा निकालबो हम दोसर बियाह करबो तोरा ई नहीं कते करते। बुढ़बा बड़ बड़ बजै छै, जते काम पता नहि हेतै अपन। तोहर बाप हौ बुढ़बा, बुझलक की? ये जाउ तऽ हम ये भसकाबैया हमरा।